रब जाओ, जो दिखता नहीं वही बिकता है। हमारे यहाँ दूध का वैरायटी, मोटा लो, पतला लो, छोटा लो, लंबा लो, जतेक दूध लो सब दूध अच्छा है। तते मालजाल छियै राखि लेने, लोक सब अभी ढेरी के ढेरी, दूध के कमी नहीं। कमी कैला रहतै? खियाबै छियै कोनो कम की हौ? कम खेनाइ पिनाइ तऽ बेसिए दै छियै ने। हँ, भैंसीके तो लजा खोलि कऽ ओहिया चरावला छोड़ि दह आ पीपीके कहिया ओहिया से रहतै घरमे, बुझलह? या वाला है हमरा गायो है दूहऽ के। गाँव में फार्म खुलला से अपना सबके आसानी भऽ गेल ने। नहि नहि तऽ दूध के लाइ कतऽ छिछियाइ पड़ै छलै पबनी तिहार मे, कतऽ छिछियाइ पड़ै छलै। हमरा तऽ 1 लीटर पूरा आधे दिन मे उतरि जाइ। लडुआ कनिका थोड़े पसिन है। आबि गेल छियै, कहै छी देखै छियै सब बोमियाइ है। खाइ ला देबे नहि करै छै, खाली नहि दूधे बमिया करै नहि छै। बमिया नहि, बुझलियै? अखनी दुहलिया कि ने सब दूधे छरपटाइ है, कहीं हमरा दूध तऽ हमरा दूध, बेरा बारी सब बोमियाइ। छोटकिनमी तैयार हो, 1 सेर दूध दै है कि नहि दै है, पापा डिरियाइ। बड़ा बड़ फायदा हो नहीं हो? हाँ, बड़े फायदा है भाई, हे नसीब हमर बरती। बाप रे बाप। सब दुहला कहै है अखिल ते जब दूगो के दुहलिया या। हमहूँ कह सोचै छी फार्म में खोलि लेती, हम अपन साई के कहब। देखिए। अहाँ घर वाला तऽ विदेश कमाए ना। गाय के के तब वही तो, पैसा के कोन कमी, कहियो कमा के आते पर। 1 लीटर छलै यहाँ के नहीं यार। हाँ। लू, आरो जे लेब जे तऽ कहब हमरा। कनी घटिए देलियै। या कोन का घटी? पानियो ओते घटी रहै ना। ए, कते बजने हो हो? बुझाइ आइ खाइ ला नहि देने ही भोर से। हाँ गए, तोरे बाप दहियो खाइ ले, हम कोनो खाइ ले नहीं दियो ओकरा। दूध छलै छरपटा है, हमरा दूध से कोई हम कह पहिले ये नहीं खेती कर। कैला गोबर ला, हाँ, एका गोबर नहीं दूध चाही की हो? हाँ, हम एगो स्टाफ रखने छी आ ओ स्टाफ जाइ है, एके बोझा घास करैया, 10 गो 12 गो माल जाल खाइ है एके बोझा ले। एके बोझा में? हाँ। ए, लेकिन कनिका घट्टी अहाँ दै छलै। देखियौ ने। अच्छा, कते ई कते नंबर से घटी नहि होतै दै। तऽ भरि कऽ देलकै या। रेगुलर कस्टमर छै भरि। देखियौ, देखै छियै यहाँ सबके देखैया तऽ हमर माल जाल होतै आरो एक नजर गुजर लागि जेतै। चलू, ओहि साइड चल। हमरा सबके ना फूलो के देखे। ओहि साइड चले चल, चले चल। कथी कहलियै? गाय के थान में नहि लोक दै है दूध। हम डाइन छियै? ए, डाइन नहीं छी तऽ कथी? ए, बेसी दबा दब ना तऽ एके बोतल मारबै ने मुँह नमस्कार। ते रे साई हरे गेल हो, विदेश चल गेल हो। नहीं नहीं भौजी, मजाक मजाक। लाओ लाओ लाओ। हम जाओ कि रुको? आँ? जाओ कि रुकू भौजी? जाओ ना तऽ। रुकू ना। हमहूँ जाउ ताले। हाँ, जा। एके साथ एक बार जायब। एके बारी जाब तैयो होतै ना। रे पीपी छी रे, रे पीपी, एक एक भोरे गेलै छौड़ा, कथी करे नहि आइए। करे। हम कहै छी बोतल छोड़ि देबै तऽ अहाँ घरे घरे नहि अथी पीपी हाथे पहुँचा देबै दूध। ओकरा फुर्सत होइ है? ओते माल जाल है, फुर्सत नहीं होइ है। बल्कि 5 रुपया बेसी लगा हाँ। आ घरे पुगा दो। हमरा रे! कते दूध देलकै। कथी भेला? कतऽ छी? जा। जो जो, वो छोटकिनमी गाय के दूध कप आरो दूध ले नहीं आगा आ नहीं हमरा दै छी ना, दूध लाबऽ जाइ जो। देखी ना। की कहू हे? हमरा रुका दे। हमरा अब अहाँ लागल हमरो सबके रुकऽ पड़तै। तऽ की भऽ गेलै रुकऽ पड़तै तऽ? ए। आ यारो टोल में कहि देबै जे आब दुहा गेलै माल जाल से अतै दूध लऽ जाउ। हम अच्छा, जाइ ठीक छी ताले, चाय बनबै के। ए, जाओ जाओ, अहाँ जाओ। जाइ कते कोइ यहाँ लोक के दूध। भरि गाँव के आदमी के दै छियै, गौशाला खोलने छियै। पुगि जाइ उ दूटा गाय से? दुइएटा गाय है, दूटा गाय है, भैंस है, लेरू है, बछरू है, सब। लेरुओ बछरू दूध दै हाँ, है? तऽ देतै नहि? हाँ, कथी बुझै छियै जमे कोनी दै। एलियै ने लेरू बरू है आँय? वाह। अहाँ नहि बुझबै। है हट ना, कैला ते भेमिया है झूठे के। नहीं भेमिया ते रहते नहीं, खेनाइ तऽ देबे कर छी तैयो भेमिया आइत रहे खाली 24 घंटा। चुप, खाली भेमिया आइते रहे। जा भैया, तऽ कहने छलियै एके गो पॉकेट दै ले। हम दूगो धऽ देलियै। आब कथी करू? मारि देतै हमरा। छै। टपुरिया धरा गेलै, तऽ मारि देतै। जाइ छी केनाहितो कऽ कहबै, गलती तऽ धरा गेलै। भैया हो। कखन करतै? हो। भेलै? हाँ, दऽ दियौ भऽ हमरा। गेलै, भऽ दऽ गेलै। दियौ ये लडुआ। हाँ, दियौ कथी? हमरा, हमरा लेट होइ छै, चल। सुनू ने। कथी? एगो बात कहैके छलै। कथी भेलौ? तू मारबह फेनो? रे मारबो कैला? तो कहबे तब ने बुझबै। मारबह तऽ नहि ने? नहीं, नहीं मारबो, कह। सुन ने। कथी? हाँ, दूध दियौ ने डरो ताबे। लगी। हे, कथी है, डराइ कहू छै? ने जल्दी, तऽ लेट होय, अहाँके बात लए रुकल तो छियै। हमरा से कहै तो कह, जोर से कह, कोनो बात नहीं सुनबै। देखै छी माजाल भोक रही है, जोर से कह। जोर से कहिया, मारबह तऽ नहि ने? नहीं मारबो। तू कहने छला दूध में एगो पुड़िया धरा धरे ला, हम तऽ दूगो धरा गेलै। दूध में एगो पुरिया? कथी पुरिया? इया ई वाला, ई वाला। दूध के पैकेट? हाँ। हमरा कहीं के खाली को खेती करत रहै ये छै। My गे गे, तैला कहै छी एकरा ले एते दूध कतऽ से है? ई तऽ पुरिया के एहिमे फेट फेट के दूध बनबै है, देखियौ तऽ। पॉकेट वाला दूध दै छै हमरा तू? तू गेलै कि नहि? तऽ पुरिया दबाई के कहै, दबाई ओकरा दी। है, चुप, झूठ बाजै छी। एते पुरिया? ई दवाई के पुड़िया नहीं है। हम ये my गे, ये देखी, देखियौ सब, देखियौ गे कते है। है निर्लज, लाज नहि होइ है? तो रखने छलै हे। ताहि दुआरे कहै छलो कि छोटकिनमा बच्चा दूध दै है। हैं? ले रुपा रुका, दूध देलकै, हमरा सबके बेवकूफ बनबै तऽ छै। कहू तऽ, ओ तऽ दिना खाइ छियै, स्वाद केहन रहै कहू तऽ? स्वाद तऽ अहाँ मिला के दै छी, चीनी मिला के दै छी। उ दूध के पता चलतै कि गाय के दूध है कि पैकेट वाला? ए, तोरा लाज शरम करि के नहि होइ हो आइ? पैसा पूरा लै छियै आ एना दै छियै, ठकै छियै। एगो पैसा तऽ कमे नहीं करतौ। पानी वाला पैसा पानी में चलि जेतौ कहियो, बुझला ना? ताहि दुआरे एकर ई गाय भैंस सब बेसी बीमार रहे की। बेसी नहि बाजू आ केकरो नहि कहियौ। कैला जामे नहि लेबा कहबै? के तऽ लो, नहि। कैला नहि पूरा कहबै? गाँव में जाके हल्ला कर देबै हम। आइ के केकरो बाद नहि कहबै। अहाँके दूध कोई नहि लेतै, बुझलियै? गे माय गे, आइ अखन बेईमानी। अखन अपना सबके नहीं था चलती तऽ ई तऽ सबके ठकि लीथिन पूरा भल गाँव भल के। होय एकरा से, ई बाजि देलकै। ई ओकरा तऽ हम खा जाइ छी अखिल के। अहाँके पूरा गौआ खेतै, अहाँ आइ तऽ कते ठकलियै, बेईमानी बुद्धि कहि चोटी। ए, ओकरा केला मारै छी? ओकरा केला मारै छी? ओकर गलती नहीं है, गलती पूरा तोहर हो। केना ओकर गलती नहीं है? आँय, एक नंबर के छोरा है, मारते मारते निंगटा देबै। तो ही कहा, दू गो हमरा माल जाल लगैया, भरि गौआ अबै है दूध लेबऽ ला फार्म पर, आ नहि देली तऽ दुश्मनी, तोरा नहि देबऽ, ओकरा नहि देबै, तऽ सब मुँह कान देख कऽ बात कही। तऽ ई आदमियो सब जिद करत, हम दूध कतऽसँ लाउ? अपने दुहा जाउ हम। ये तऽ ओहि दुआरे पुड़िया वाला दूध अहाँ दै हाँ छियै? तऽ लोकके पुराबै छै, झगड़ा नहि हुए, दान नहि हुए, सबसँ मिल कऽ रहते चलते पुराबै छियै। बेईमान आदमी। गलत काम होई, पूरा गलत काम होई। जे न हो दूध तऽ कहि दो न है। है पॉकेट वाला दूध जे दूध दै छौ। हम तऽ चढ़वा कऽ खाइए खाइए जेबै हम एकरा। कोन छै एगो पुड़िया, दूगो पुड़िया के नाश कऽ देबै। अपन दूध ला हे, 2 महीना के बाकी पैसा छलो ना, भूल जा। भूल जाओ। एको रुपैआ नहि देबै, एको कोई ना। एको रुपया नहि देबै। खा कऽ नहि देबै तऽ घाव नहि होता? कथी? तर पाइ कहने नहि दै। ली। दूध है लऽ के हम कतऽ जाउ पॉकेट वाला दूध लऽ के? चल। ठकन मास्टर। अरे टाटी बाबा, तो हमरा कान में कैला ने कहले हँ? तऽ तोरा कहलियै तऽ तू अपने कहलक कसिया के कह। कसिया कऽ तोरा कहने छलियौ जे ई अपन काम कर, कतऽ छलौ ध्यान? जतौ दू पुड़िया धऽ देली। तऽ गाय और बड भेमिया आइ छलै, एना के फोड़ि के देली। कान में कह चाही न, तऽ गहि के चलि गेल, पी, तोही पी। आप केना पीबै? तोही नहीं पी। पीबै। पीबा नहीं। तऽ बाप नहीं के तो पीबै, तोरी। नहीं पीबै, पेट झाड़ा लगते। ले, नहीं पीबै, पेट झाड़ा लगते। पी। पीने चाह तोरे बुते चल, आ नीचा नीचा फेंक ले चढ़बा तऽ मुँह हम फोड़ि देबऽ। पीने चल टाटी वाला कहीं के, जमे पी, छोड़ा के नहीं। गाय बेबी आया। जाइ छियै खोला ला। बाप बाप, डिरिया।